हुआ, जो आज बहुत विकास इस क्षेत्र का हुआ, इस गांव का हुआ, लेकिन अभी भी हम लोगों के लिए एक कमी असुविधा होती है जब इस गांव में आते हैं। एक कमी है, हम लोग जब आते हैं यहाँ रहने के लिए भवन नहीं है। मेरा जरूर इच्छा है, जो मेरे इच्छा को आप पूरा करेंगे, यहाँ भवन एक होना चाहिए। राधे राधे। आइ ई भागवत कथा तारापट्टी गांव में वर्षों से भऽ रहल है। एहि अवसर पर कथावाचक बाबा के चरण में प्रणाम करैत सुजीत जी महाराज हिनकर नाम छनि, संगे हिनका संगे जतेक भजन मंडली के साथी छथि हिनको नमस्कार करैत, एहि व्यवस्था में लागल सब नौजवान के सेहो हम नमस्कार प्रणाम करै छी और माता बहिन जे एहिठाम बैसल छथि एहि श्रद्धालु भक्त के नमन करैत दू बात एहिमे हम बाधा उत्पन्न नहीं करब। राघव के कथा भऽ रहल अइ और एकटा हरणा कश्यप के वध हम देखलहुँ हँ, हम एहिठमन बैठल छलियै, देखैत छलहुँ, बहुत नीक लागल। बाबा हमरा सब सनातन धर्म के लोग छी जी, और सनातन धर्म के लोग से हम आह्वान करब एहि मंच से बाबा के सामने, ये सनातन धर्म के गिरावट भऽ रहल छै, अहाँ सब आदमी पूरा ताकत लगा कऽ बाबा के प्रवचन सुनि कऽ अपना आप के जागू और एहि सनातन धर्म के उत्थान करू, ई हमर पहिल कर्तव्य। आइ मंच से बहुत बात नहीं कहब, अब एतेक दिन से अबै छी, लेकिन सौभाग्य जे आइ हमरा बाबा से दर्शन भेल, हम अपना के धन्य बुझै छी, बहुत धन्य बुझै छी हम। और हमरा नाम के जे अपने व्याख्या के लिए, हम तो ओहि लायक छी नहीं, हमर माता पिता हमर नाम रामप्रीत रखलखिन, अब तो हिनकर और भगवान के प्रति जे हमरा श्रद्धा है वो माता पिता के देन छनि जे अखन बाबा एहि बात के कहैत छलथि। तें अहूँ सबसे आग्रह करब, हम शिक्षक रहलहुँ हँ, गाँव घर में लोग धिया पुता के नाम रखे छै करिया, डोमा, बौका, बौकी, एहि तरहक नाम रखे छै। अखनो हम शिक्षक छलहुँ बाबा, हम बहुत बच्चा के नाम बदलि देलियै, ओकरा माता पिता के बजा कऽ कहै छलियै जे ओकर नाम हगुआ किया रखने छी, तऽ कहै जे बचपन में बहुत पैखाना करै छलै तें ओकर नाम हगुए राखि देलियै, डोमा राखि देलियै, छुथरवा राखि देलियै, भदैया राखि देलियै। ओकरा सबके नाम बदलि बदलि कऽ केकरो राम प्रवेश, केकरो प्रकाश, केकरो सूर्य, केकरो चंद्र। एहि बगले में गांव छै मंगरौनी और पिलखवार, आ ओहि गांव के बच्चा सबके नामकरण हम केलियै। ई संस्कार हमरा में पहिले से है बाबा। तें अहाँ सब आदमी के एकटा निवेदन करै छी, नामों से संस्कार बढ़े छै। अब बताओ, हम गरीब घर में जन्म वाला बेटा बिना घरारी के बिहार सरकार के जमीन में, अब हमर माता पिता की बुझ कऽ रामप्रीत नाम रखलखिन, और आइ माता पिता तऽ दुनिया में नहीं छथि, जतऽ कतहु हेता हिनका प्रसन्नते होइत हेतनि जे हमर बेटा शिक्षक बनल और शिक्षक के क्षेत्र के विधायक। तऽ निश्चित रूप से नाम के सेहो प्रभाव होइ छै। एहिठाम तमाम तारापट्टी वासी के हम अभिनंदन और स्वागत करै छी और ई जे कड़ी अइ तकरा बरकरार रखू। हम पटना तक रहब तऽ बार बार एहि कथावाचक में हम बाबा के कथा सुनऽ लेल उपस्थित हैब और अहाँ सब एकरा जारी राखू। और एहिसँ माता बहिन के एकटा आग्रह करै छी जे हिनका प्रवचन से अहाँ सब सीखू। समाज में जे अखनो कुरीति छै, अपना बेटी के बेटी बुझै छियै और पुतोहु के दोसर के बेटी बुझै छियै और एकरा प्रताड़ित करै छी, एहि बात के सेहो ओहो जे पुतोहु है अहाँके से बेटिए, तें बेटा बेटी में अंतर नहीं छै। जते बेटो के पढ़बै छियै ओते बेटियो के पढ़ाओ, आ बेटा से बेसी बेटी सेवा करै छै ओ धर्म के, सनातन धर्म के सबसे बड़ा ई गूढ़ शब्द छै। तें एहि माता बहिन के संख्या बेसी छै। हम ई निवेदन अपने सबसे हाथ जोड़ के करै छी जे बेटी पढ़तै तऽ दूटा घर आबाद हेतै। बेटा के तऽ पढ़ेबे करू, लेकिन बेटियों के पढ़ाओ, कोनो भेदभाव नहीं करियौ। एहि बाबा से ज्ञान के सीखू अहाँ सब। एतबा कहि कऽ पुनः बाबा के चरण में प्रणाम करैत, अहूँ सब आदमी के प्रणाम करैत हम अपना वाणी की विराम दै छी। भारत माता की, भगवान कृष्ण की, भगवान राम की, माता सीते की जय। हर हर महादेव। और बाबा एकटा प्रस्ताव रखने छलखिन, हम निश्चित रूप से ई अप्रैल के बाद नया वित्तीय वर्ष में एकटा बहुत सुंदर भवन हम सामुदायिक भवन के नाम से ओहिमे लैट्रिन बाथरूम चापाकल के सहित एकटा हम ओहि दरबार में बनेबै। ई हम अपने के वचन दै छी बाबा, वो निश्चित जय रूप हो। से वो पूरा हेतै। बहुत बहुत धन्यवाद। हम यही आशा करेंगे जो अगली साल जब हम कथा करने आएंगे तो हम उसी भवन में रहेंगे और उस भवन का भी उद्घाटन हमारे रामप्रीत पासवान जी के द्वारा हो। हमारे विधायक जी बहुत ही सुंदर बात कहा। प्यारे, आज दूसरे मजहब के लोग हमारे धर्म को परिवर्तन करने आ रहे हैं, लेकिन हमारे हिंदू में एकता नहीं है, इसीलिए हम हिंदू बिखर रहे हैं। जब तक हम सनातन एक नहीं होंगे तब तक मेरा धर्म नहीं बच सकता है। इसीलिए अभी भी जागने का समय है, हमें एक होकर अपने धर्म को बचाना है, सनातन को बचाना है। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। आरती है भैया, थोड़ी बट टाइम छे भाई आरती में। हाँ, कोनो बात नहीं। आ रहे हैं, उनको बुला रहे हैं सम्मान के लिए। प्रेम से बोले भक्त वत्सल भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण में मनु शत्रुपा के बेटी के वंश पहिने सुनायल गेलै हन। बेटी के वंश के पहिने सुनायल गेलै हन। बेटा के बाद में भागवत में चर्चा आयल, पहिने बेटी के ही चर्चा केलखिन हन। मनु शत्रुपा के 3 पुत्री आकृति, देवहूति और प्रसूति, दूटा पुत्र, एकटा के नाम प्रियवर और एकटा के नाम उत्तानपाद। जिमे देवहूति के विवाह कर्दम ऋषि संगे भ रहल छै। कर्दम ऋषि जन्म लेलखिन और जंगल चले गेला तपस्या करे के लेल। जखन तपस्या करैत करैत वृद्ध भ गेलखिन तऽ सोचै छथिन जे दुनिया विवाह क के प्रसन्न य, अपन बेटा का पोता का खिला रहल य,